नहीं रहबे हम घर एते कहूँ हम झगड़ा करू झगड़ा करते करते हमर देह गलि गेल सास झगड़ा करै छलै तऽ सास से भिन्न भऽ गेली देवर झगड़ा करै छलै तऽ देवरो से भिन्न भऽ गेली आब साइयो से भिन्न होबै हम मर्दो पर नहीं रहबै हम सब घरमे हमरा लुलु थुथु कयने रहैए हुथने रहैए जेना एहि घरके हम कोनो सदस्य नहि रही तहिने ओहि घरके जेना कोनो हम लोके नहि रही तहिने हमरा हुथने रही ये दीदी के छस ए सुखटेपुर वाली कथी भेला दीदी कनि एना हराउ ना कोनी छ कन्या नसीब में फूटल हब तऽ कानू नहि तऽ कथी करू हाँसू आब कथी भेलो कते बढ़िया तऽ घर द्वार चलै छ घर द्वार कानून कते बढ़िया से चले घर द्वार चलला से होतै मर्दा फेर झगड़ा करैया दारू तारू मारे पी के आबै है तऽ साँझ हो दारू पीबा तऽ दारू नहीं पीता तऽ कथी नारियल के पानी पी के अयतऽ ये दीदी बड़ समझेलिए मर्दावा के दारू नहीं छोड़ै छै बल्कि मर्दावा के छोड़ दै छियै लोग तऽ थुथु नहीं करत ने हमरा ए, के के थुथु करतो तोरा इस दुनिया में कोई किसी से मतलब नहीं रखता है सबके अपन अपन काम प्यारा अपन अपन नाम प्यारा है तोरे देखैत रहतो तऽ थूक फेंका जाइतो आय मुहे दुखा देते लोग के ओते समय रहै से तोरे देखैत रहतो सब अपना अपना काम में नील रहै है अखनी जे तोरा आँखि से ना लोर जे ढप ढप चुऐ छ से कोई अबै छ पोछा कोई नहीं एतौ पोछा तऽ तू दुनिया के सोच के कथी करबा एहन पगलाइत रहबा कोना धके उहे करैत रह तऽ कथी करू दीदी घिन भऽ जाउ साँझसँ तऽ कथी ओहन साइ के कथी करतै ओहन साइ सब भिन भइए जा जब कहियो के छो जुआ में एते पैसा हारि के अबै है तऽ दारू पी के अबै है तऽ फलाना चीज पी के अबै है तऽ ओहन साइ लऽ के कथी करबा ठीके है दीदी उहे बात हमरा मन में गुनधुन गुनधुन होइ छल की करबा की नहीं हाँ तो ये कर साइ के छोड़ दह अकेले रह सिंगल लाइफ is best बुझला हाँ वह सिंगल लाइफ जे बितबै है आदमी सब। स्टेटस सब जे देने रही फेसबुक सब पर हाँ। तऽ उहे प्रयोग कर अपना लाइफ में जाइ छियो हम हाँ ये दीदी भने एहन सुझाव देलियै या आब मर्दाना के कर लुठवा के हम आब पुछबो करबै अकेले रहबै हम रे करम हम कहाँ कहै छियौ से तू जर भकर रह हम तऽ कहै छियौ कब के तू भिन भऽ जो छोटका बेटा के आ छोटकी पुतोह के हम देखबै ये कह देल कि नहीं तो भ गेली बुझलिए ओकर अपन सामान कहियो ओकरा राखि ले लागी आ हमर सामान कहियो दऽ दिया लागी भ गेली देखी माई हमर कनिया तऽ कहिए देलको आब जे छोटका है के ओकर सामान छुटिया दे आ जे हमर हो जे हमरा छुटिया दे हम विशेष आगा बात नहीं बढ़बै छी रे तोरे बात पर हम सब चीज फाटि फूट दियौ कि केकरो केकरो पूछबै चर्ची में के के केना होते नहीं होते तब हम फटबौ आब हमरा कह के काम चलो आब तो चारि गोरा कह कही पांच गोरा से सलाह ले आब जा के लेबे लेकिन हम भीन होबो चल के चल लेकिन भीड़ कहिए देबे बुझलिए ना जर भकन रहब अहाँ जोरे हम जगह छम चिकनी हम तोरा कला छै हम जाइ छी हम चारि गोरा के बैठा के बुझेबै समझेबै सब चीज हमरा राय देते तब तोरा कुछो देबो ई, सारी पूरा झुलफी गर्मी में कटा लिए पड़ते की ई सार जते झुलफी नहीं बढ़ा छी तैसे बेसी गर्मी भरे आय 2 मिनट छुट्टी हौ हमरा से बात करे के जे कते तोरा ढील पड़ गेलौ के ढील नहीं फरला मुरी में घमौरी भगाला गर्मी से ई झुलफी बढ़ा लेने छै ने तैसे कह तो ना की झुलफी बात करा दे कते बे की बात कह ना कह ना फुर्सत है कह सुन हमर करण अर्जुन हाँ। बेटा कहै छै भिन होय करण अर्जुन भिन होता हाँ वाह हो वाह तू कहै छिले हमर करण अर्जुन हाय रे हमर करण अर्जुन आई करण अर्जुन भिन तऽ कथी करियै हम ओ कहै छै हम भिन होय बाप की ओकरा दिमाग में ई ठुसा गेल से हम की जाने गेलियै ए बहू के चढ़ाल पर हाँ बहू हो तो चढ़े ने हाँ टोकन पुरवाली हो ने टोकनवी हाँ ओकरे बोली बहुत चढ़ाल हे बौआ अर्जुन नहि कहै छै भिन होय खाली करण कहै छै हम भिन होय भिन होय भिन होय ओना नहीं कर सब संपत्ति बिढ़ा देतो अखिनते जे भिन कर देबी तो ऊ बहू लऽ कऽ तर ऊपर रहतो ऊ बहू लऽ कऽ तर ऊपर रहतो तोरा भूखे मारि देतो हाँ कोई नहीं देत खाए ला जते जमीन जता हो हाँ। सबके अखनी अपना मुट्ठी में राख हाँ। केकरो नहीं दे ना। आ भिन के बाद जे करतो ना तो हमरा घरे बोले है हाँ अच्छा बुझली ना? अच्छा करण अर्जुन के सर के दुनू के हम भाल पिन कहि देबे हाँ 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 कसी है कसी है बौआ उ सब हमरा अथी पर चढ़ैले हब दुमाइन पर बुझाइया नटुआ नाच नचबै हब कुछ नहीं तोरा ला तो चाबी हो ना तू देबे नहीं करिए केकरो हाँ चाबी बंद कर देबै ई बिया ना लगा कतौ घूम छै ई बिया ना हाँ? ई बैठते बैठते ने गर्मी लागि जाता हौक दै छियै ए बेसी जो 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 ओन होक जो जो आराम से रहिए जो। ले ना तोरा घाम चुक गेल हौ। गए हम जाइ छी केस कटबा, हमरा केस से गर्मी लगे, केस बढ़ि गेल ने ओहिसँ। घमौरी वाला पाउडर ओहिमे धले ने छूट जतौ। आँय? घमौरी वाला पाउडर आ धलबे, लेकिन तोरा हम कहि देलियौ बीन तीन नहीं होई है। नहीं जो। नहीं होबे बेटा। जो। ले हम जाइ छी। सार सब प्लानिंग करे है, ई सार दुनू भिन्न भऽ जेतै आ बूढ़ मतार के ओहने घिघरी काटे ला छोड़ि देते। सार हम भिन्न होई देबै, केकरो नहीं हम भिन्न होई देबै। ओही सुन टोकनपुर वाली हे कनिया है, हाँ टोकनपुर वाली हे, क्या नींद छो माय के ढोलो आने सपना छले आई दीदी। सपना छलो? कथी देखै छलो? ये दीदी सपना में बहुत खुशी के खबर हम देखे छली। आइए हम तो देखे छली बहुते, हम भिन्न होइ छी ना तो सब सामान हम ही लै छी, सोना चांदी सब। तो उ कोनो कहऽ वाला बात है, देखऽ वाला बात है, तोहे लेबा तोरे होतो ना जेठ छाता। आए दीदी आ बुढ़िया छोटकी दिसन के तन्ने है से। ओ बुढ़िया के तन्ना से कुछो नहीं होय वाला है। हे दीदी हे अपना घर वाला के बहुते दिन से कहै छली हम भिन्न भ जाओ भ जाओ, नहीं होइ छली भिन्न। आब दिमाग में सुझली मारल कि नहीं एक दिना तब दिमाग में सुझैले। दिमाग में सुझैली कहाँ दरा हम ही ओकरा देलिए ई बुद्धि भैया क्या कहली जेना कौन छै से भिन्न भ जाओ तो भाई भैया कत भिन्न नहीं होई जाए तब भेलो भिन्न हो तो वही कहलियै हम उन्हीं के बुद्धि दिया वाला हमरा लागी तू मिठाई लगे है भिन्न भ जेबा त। हां हम भिन्न भ जेबो ना त हम तोरा लागी मिठाई लगे तो। गीतैया एहि के मतलब इहे दीदी हमरा घर में भिन्न करबे है। खुशी के खबर छो लाभ हम जाइ छियो बेसी देर जब बैठबो ना त लोग हमरा पर कम खल। ठीक है जा। छोट के छियै? नहीं देखाई नहीं देहा से। देखाई हो ना कैला बजै छियै? कहाँ कुछो बजै छी, अहाँ सब तऽ बड़का ज्ञानी आदमी छी ने, तऽ जाउ ना। हे तऽ जाइ छी ओना कैला घोंघना छै घों कर छा कथी कह देलियै गो तोरा से? नहीं नहीं हमरा कथी करब, अहाँ जाउ ना अपना काम से मतलब राखू ना, हमरा कोन मतलब ककरो से। ये हम अपने काम से मतलब रखने छी बुझला कि ने, हमरा ला जुबान नहीं चलाब बेसी, बड़ बिगड़ल मौगी छी हम, सीधा एको एगो के गाय पर के बिछ लेब। कला अपना दिला मुंह लग बिछा या जाय छी देखै छी केना बाजी हम ई सोहाय हमरा फुटनी आखी त कला घरे में से भागल तागलपुर के मौगी घरे में से सोया ताल तोरही से बाप रे बाप। बाजू ना त कहि दै छी हे। हे जा तोरा जरा हम नहीं लगबो बुझला ना, तोरा जरा कोनो दुश्मन नहीं है हमरा। त कला बजै छी दोसर के सुनब अहाँ, हम नहीं सुनै छी। हां जा जा तू गिरथान छा ना, हम अपन लोके के सुनब। तो जाओ ना सुनू गन। त जाओ ना त बजने बिया कुल भेलब घोघ में ताल तोरे घोघी कहीं के सार नहीं मिला वाला बुझाए है, कतू नहीं मिली है या सार सब खैनी पी गेली, पूरा फिल्टर तक भिरा देने है। बेकार में झगड़ा कर लेली भैया से। जब भी अमल जोर करी छला भैया से 10-5 केहनो के मांगे ले छली, अब कौन मुंह से मंगबै। मन ताजे घरे हमरा जो सर टीपी वाला गिरा दे। अर्जुन कथी कर छियै? आय कथी कर छियै? कचरा सब साफ कर दै छी जे पूरा घिना देने सार सब। आय अखनी आ सिगरेट के टुकड़ी धन छलै हाथ में। सिगरेट हम पिए छी से। आ याद आ गेलै एगो बात, अहाँके घर वाला पर हमर 5,000 रुपया बाकी है, ढौआ पठेलगा कि नहीं? हे ओइ कर लुठवा के हमर घर वाला के नाम नहीं लू, बाकी अहाँ केकरो नाम ले सकै छी हमरा लग। रे भाई कथी भेलौ गे? कुछो नहीं भेलै, ओकरा से हम भिन्न होय वाला छियै। भिन्न? हाँ पैसा तैसा देने छियै त ओकरा से मांगब आइ तो। ए त 5,000 रुपया कहि the they तू तब अपन भिन्न होय या भान होय। त हमरा देने छी से हमरा कहै छी? से हम नहीं बुझै छी, कहै चुपचाप अर्जुन कहलको 5,000 रुपया भेज दियला। कहली नहीं कि फोन फान नहीं करै छी, ओकरा जरा बात नहीं करै छियै, मैसेज बल्कि क देने छियै जब तू घर अइबे त हमरा से तोरा भिन्न होय पड़तौ, से ओके करवा लेने छी ओकरा से हम। कैला ओते उकतायल छै, के एहन बुद्धि देलको? के हमरा ओहन बुद्धि देत? ओहि टोला के जब ज्ञानी नहीं दीदी के लवली दीदी वहे हमरा एहन बुद्धि देलक। मारे कहने छलियै घर में हम, हमरा आँखि के लोर तकली दीदी पोछि देलक। हमरा कहलक नहीं कान कनिया सिंगले लाइफ रहा लेकिन भिन्न भ जा। ए हाँ मतलब तोरा दिमाग के भेजा फ्राई कर देने हो। कथी भेजा फ्राई करते या? नीक बात से नहीं कहता रे भाई, उ नीक बात कहलको त तू जाय नहीं छी उ कते के घर फूकने है। आइ हम के घर फूक देने, एक के घर फूक देने जाके कते के घर फूक देने है। नहीं एगो में दूगो लगा के कह दे दू भाई नहीं उ तोरा अल्टारे बात हो तो सिखै नहीं, एकोटा निमन बात नहीं हो तो त उ दीदी जे कहे ना जेकरा कहे ना भलाई के लागी कहे है अते ज्ञानी उ दीदी। ए रे गे सार के पोती, उ तोर घर वाला से दूर करी हौ, ज्ञानी नहीं वो। मार बाजार खसवा मर्दावा के बात है ना तो मर्दावा के सपोर्ट करबे करबी ना, मौगी मार के बात तू थोड़े बुझबी। ये भागो जा की हम कथी नहीं बुझे छी गे। देखी त कते निमन एक कर घर वाला कमाए छली विदेश में, आ तब कही मौगी हम भीन होब, तब दोसर तेसर के बात कहीं नहीं सुना लागी। सार मूड खराब कर देलक, छुट्टियो नहीं भेटी जे मूड ठीक कलू। जाइ छी दोकान सब ल सार सब सौंसे सौंसे रही पिकअप फेंक देने। देखियो जे फैसला करब से कनि सोचि समझ के समय लऽ के करब। ओना तऽ तोरे तोरे हम आधा कहिए देने छी। कथी आँय? कथी? माने कुछो कुछो दुनू कनिया के छी कहने एहन दिन एहन राति। तू अपन मुंह बंद कर। हम एहिजा फैसला करायल छी, हम पंच बनबे कि तू पंच बनबे? कते जोर से बोजी लोग के सुन पड़े। चुप ना। देखा हाँ बाजा ना अर्जुन माई जो नहीं पहले अर्जुन के बोलाबो, तेकर बाद दुनू करण अर्जुन रहबा, तेकर बाद हम कोनो फैसला निकालबो। उ छड़ा नहियो रहते नहीं हाँ। तो माय है ओकरा पक्ष में, ओकर कनिया है ओकरा पक्ष में, उ उ सुन लेते कौन होते तो कहने कहती नहीं। हाँ गे रे बउआ, हम अपना बेटा साथी में हम छे, हमर पुतोह है छोटकी। हाँ ई तऽ भेलै नहि तऽ आँय ओकर बहू है बैठले साक्षात ओकर मताइ रहै तऽ गार्जियन नहीं है वो, आ नहीं करे फैसला तऽ हम करै छी फट दबर चट दबर काम खत्म। चुप ना, हम बैठले छी पहले सुन ले दुनू घरल पक्ष लोक के बात। में तो बेसी मुंह नहीं खोल। तोरे पंचायत करके छौ तो हमरा केना ले लेके जा? हम पंचायत कऽ देने छियै। हाँ पंचायत भऽ गेल है। है नहि ओहने कहै छी। तो चुप ना। कते हल्ला कर छी पंचायत करू ना, पहिने अहीं से झगड़ा कर लू। आ होते बुझी नहीं करबे झगड़ा, अहीं आर के झगड़ा पहले सुलझा दै छी। देखी काकी सारा बात हम बुझने छियो कनी मनी तोरे तोरे हम हूँ, हम तो एक शब्द में कबो भीन भिनाज नहीं हो। कैला होती चुप देखी तऽ कैला नहीं होती भीन। है आगा में से हट ना, ना इंटा के पंच वाला चल आवे छै। हां घुसकी छी ना घुसकी बने छै। आ बुआ, हां ना ए बुआ चुप ना, हल्ला नहीं करना, आराम से रह ना। हां हम कथी कर देलियै? हां देखी पहिने अहूँ सब हल्ला कर लू बुझलियै। दू तोरी के हाथ चुप छोड़ दियो। ए बुआ चुप बैठले छ त बैठल छ। निमन फैसला करियो ना तऽ कैला कहै छी भीन नहीं होते। जल्दी जल्दी निर्णय कर, हमरा सबके काम हबे, काम में त खेतो में जाय के है, खेरी हमर सुखा गेलै ओइ में। सुना सुना हम कहै छी देख अखनी मिल क छा त 2 रुपया कमेबा त 1 रुपया खर्चा नहीं होता, 1 रुपया रह जाता। आ जखन ते बटखारा भ जाबा त 2 रुपया कमेबा त तखन ते 1 रुपया के बटखारा भ जाता। हां मिला उला वाला बात का है कहियो ना। ए रूपचन हमरा सबके ओते ज्ञान नहीं सिखाओ बुझलियै। भीन करवावा आयल छी ने पंच बन के तऽ भीन करवा दू बुझलियै ने। जे आधा आधा जे घर में है से कह आधा आधा फराटा हम अपन घर में हम धर कह दिया उ घर हुनके है ई घर एकरे है। आ खेला भी तऽ नहीं सिखाओ। देखू भौजी वहां ओना ओकियाओ नहीं, करण अर्जुन के भीन कहियो नहीं होते से बुढ़िया सब दिन बजे छले, आ तू आर आबि के बीच में पट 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 नहीं कर। कहाँ उ छोटकी कनिया बजे है? आय नहीं चाहे छी बेटा भीन होय। उ तऽ घोगे में से कथी करे है रूपचन? एक ठमन रहता तो उन्नति प्रगति बढ़ उन्नति होती खाक उन्नति होती कहाँ दुनी। दे तू बेसी बजबे, बेसी बजबे। हां कमे बजै छी लेकिन ठोस बात बजै छी। ठोस बजै छै कि मुक्का में पूरा ठोस करबो मैं। हो ए ए ए ए क्या कहै छ? कथी होई कथी होई एला? रे अर्जुन छे बैठ बैठ बुढ़वा बैठ। अरे अपना अपना दिशा जो, अपना दिशा जो। हो जा जा अपना जो जो ए भैया दिसन के रह देखिए हाथ रुपया कल संभाल दिया। झगड़ा नहीं करू, झगड़ा नहीं करू टोकन पुरवा। कथी होई गा? असल है छड़ा। बैठा कहीं के। ए कन्ना कुत्ता जी का झाव झाव कर छा सब। अरे अर्जुन रे देखी देखी देखे देखे छ। हे हम वही उसार ए ए टोकन पुरवा ले, हल्ला नहीं कर, देखो झगड़ा। या पता नहीं कर अरे यार कर या पूरा पर मुंह में घुसा के मार रे रे अर्जुन रे चुप। हो हो ये चार को पंच बैठल एना तू बाचा नहीं सकी छो। रोवे रो कथी के ला पंचायती होय है? तो हर घर वाले टोकनपुर वाली भीन के फैसला होय है। हां ये बाबा भीन करा दे छी नंदन घर में लोहा लड़ाई उठ जाय तखन ते दिख। या हां यस हां है नहीं केन का लाज होय या कि नहीं होय? सुक्तिपुर वाली के भीन कराइए देलिया, आ अब हमरा सब के भीन करबे छे। के करा दे सुक्तिपुर वाली के भीन? रे सार भैया तोहर बहू घर के आर फुकता है। हमर बहू? हां साय से भीन करवा देलको सुक्तिपुर वाली के। ता तू भीन करवा देलिया? ए ओकर घर वाला त विदेश में है त केना विदेश में भीड़ भ जेतै? ये बात ये नहीं होई है ई ई सार बेटी त राम सीता के दूर करवा देतै। ये ये हे वहां बात नहीं बाजू, बुझले कि नहीं? वो तो पवित्र रिश्ता के हम तोड़ देबै, हमरा मोते सामर्थ नहीं है क्या? तोरा में ई समर्थ हौ जेकरा आर के करण अर्जुन के तू भीन कर देबिए? हाय सुक्ति पुरवान के तोरा में तो समर्थ हौ। झगड़ा करी टोला में, टोला में कथी होए नहीं होए तोरा तू ओहि दिन आलू चोरी करवा देली पूरा ओकर। हैं आ तू घरे घरे सबके भीड़ करवाबै छी। कथी तोरा मन में? आ चुपा चुपा। करण अर्जुन के नाम चले छले। हैं आ तकरा घर के बिना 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 बोले ओकरा घर में जै घर में एगो चूल्ही जरे है ओमे दूगो चूल्ही जरे। केनो के तोड़ देलकै? आ उठ। न न न उठ चल चल होता चल। कहली ने तोरा सबके पंचायती ने हौ। कथी? तोरा कह दी से भैया तोरा आर के यदि मेल नहीं है अर्जुन, देखी तोरा दुनू में मेल नहीं हो। हाँ तो कुछ दिन के लागी दूर भ जो। हमरा पर मेल मेल हो ना? हाँ। आ तोरा हो? हमरा नहीं मेला, हम नहीं रहबे। नहीं तू जेठ भाई छा घर नहीं बिगाड़। हाँ। तोरा मेल नहीं है ना, तोरा घरवाली के नहीं बनी है ना, तो कुछ दिन के लागी 1 महीना 2 महीना के लागी कतौ बाहर चल जा। देख बाहर से अबह तो तोहर भाई तोरा सबसे सुंदर लगता। हमारे ही भाई से अरे सुन, मारते कैला हैं? जेठ भाई के मारते का दिमाग नहीं, हंसी मजाक करे में आब वो भाई है तो भाइये पर नहीं चढ़ते। हमरा मारते तो हम तो तार देबे, आ भाई के मारते तो भाइये नहीं मानते। तकर भैया जानते मारने है कि नहीं मारने है से अपना कहला। अहाँ ई नहीं सोचू कि हमरा भी नहीं होय के हा भाई है कट्टो कट्टो बोलो तो एक के ठिमा राखे के सोचू ना। अच्छा ठीक है रुकचन, तो ठीक है बात कर है। बैग सब पैक कर, जनकपुर में 2 महीना रूम ले लेब वही रह। बेसी झवा हो जो जनकपुर में रूम लग रही है। एगो बात कहिया हमरा नहीं कतौ दुख होइत रहे, कोनो चीज होइत रही, टाइम पास नहीं होइत रही, तो हमरा मन में एकेटा बात अबैत रही, मेरे करण आएंगे 4 खिलौने लाएंगे। देखी काकी बचपन के याद अभी। बचपन में तो एक के साथ खिलौना लगा जब में खेलने है। अखनी जे तू सब कहै छ भिन भ जाला तो केकरो ई बात नहीं बढ़िया लगता, लोग थूकता बुझला ने। हमरा घर ने हमर काका भिन भेलै तो हमरा काका के लोग रास्ता नहीं चलत दी। तो हम सब जनकपुर के ला जेबे यही रहबे मिल के नहीं। हां आई जरा उ मिल के कोनो चीज के समस्या होय त चार गो समाज है ने रहू ना एकजुट भ के क देब हल। हां अच्छा होते होते ले। हैं ठीक है वही निक सरा सब कोई देखत पाँच कोई के फैमिली छै एमे में हर बीरो मचबै छै। अरे जे करबै जे हमर माय या हमर भाबो करबै। हम कहां कत हम त कहै छी हमर करण अर्जुन हां जुग जुग जिए एके ठमन रहे हंसी खेलत रहे से कहै छी। अहाँ त कहै छी हमर पुतौ जे हबे ने हमरा छोटकी मात्रे हब। प्लीज से कहै त के हम बजै जा देखो एना बजबै त केना नहीं कहै। हमर कनिया कनी कला के जोर है ना। त लक जा लक जा लक जा लक जा लक जा। हां लक जा लक जा कहले निक से रख। छोटकी मात्रे रखते हे कनी कला के दाबू कला के दाबू कहे गाय पड़ते तो हमारे पढ़लक। हाँ। तू सब मिल कर बुझलिए कोई हल्ला नहीं कर, जो टोला में कुछो होए तो हमरा टेंशन भ जाइए। हम सब मिल के रहे छी, उहे सार बेटी कला वाली नहीं मिल के रहे। गाय गाय नहीं गाय नहीं पढ़ा जाई ओकर चाही गाय नहीं पढ़ कथी भेल बदमाशी त कनी बदमाश के बदमाशी। हां ठीक करबो। हां बुझले जो गए तू कथी करे छ दोसर के जा दोसरे के हम पंचायत आइल त देखे आइल रे त नहीं देख पंचायत कनी देख पंचायत देखियो चोल के मारते। चल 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 जो खोगा चल।